हमर भाय सब आइ काल्हि बोलै हइ कि ओकर घरवाली अगर साड़ीमे चलै हइ ने तऽ ओझरा जाइ हइ गिर पड़ै हइ आ गाड़ीपर बैठे हइ मोटरसाइकिलपर तऽ कहै हइ साड़ी टाँग अथीमे गाड़ीमे फँसि जाइ हइ। लेकिन हम ओहि भाय सबके याद दिलाबै लए चाहै छियै कि हमर हमर आओर तोहर आओर हम सबके जे माँ छलै ने माँ जे हइ से साड़ीमे पूरा जिन्दगी गुजारि देलकै आओर साड़िएमे अच्छा संस्कार दऽ कऽ एतेक टा कऽ देलकै जन मतलब से जनम दऽ कऽ है ने हर तरहके दुःख तकलीफ काटि कऽ साड़ीमे आओर यहाँ तक पहुँचलै। लेकिन आइ काल्हि लड़का सब कहै हइ हमर घरवाली ओझरा जाइ हइ ओ साड़ीमे। भाइ, साड़ीमे ओझरायल नहि हइ, तोरा आरके दिमाग हो ने ओझरा गेल हो, बुझली ने? ओझरा गेल तोरा आरके दिमाग। खैर, तोहर मर्जी भाइ, तोहर पैसा, तो अपना घरवालीके भाइ जींसे पेंट पहिरेबै आ चड्डिएमे कभी घुमेला तऽ एहिमे हमर कोन गलती? Enjoy your life, best of luck.